कहै छी। ला। नहीं छोड़ दिया, नहीं गोर लागै छी, हमरा छोड़ दिया। ऐ, इधर आ। देह में तऽ तोरा होश नहीं बुझाइ छौ आ दिमाग में जोशो नहीं बुझाइ छौ। रोज रोज तोरा एकेटा बात हम कते समझैयौ। की भेल? तोर माय बाप जे साकारने छौ, तू पाइ मांगै किया नहि छी से कह पहिने। देखियौ माय, अहाँके बुझाइए जे हम नहि पैसा मांगै छी। हम कहै छी हम अपना मायके, लेकिन आब ओ नहि दै लए चाहै छै तऽ हम की करी? डेट पर डेट लैत रहै छै। ओहि पाइ चलते एते दिन रात छौड़ो कुचै छौ तोरा, हमहूँ लत खुर्दन कऽ दै छियौ, आ तैयो तोरा ई दिमागमे नहि घुसै छौ कि जैते माय बाप से पाइ मांग के आनते तऽ रानी बन के डिहो रानी बैसते। आँ, हम किछु नहि बुझै छी, हमरा किछु नहि सुनऽके यऽ। हमरा पाइ चाही, जे बाकी पाइ छौ से पाइ चाही। पाइ तू फोन पर आना चाहे तू जाके आन, लेकिन हमरा पाइ चाही, बुझले? फोन करते हमर माय तऽ फेर कहबै। एहन कर, सब दिन तऽ तू एकेटा डायलॉग बाजै छै कि फोन करतै तऽ कहि देबै। आइ माय कहलकै आइ पाइ नहि छी, फल्लाँ नहि छी, भैयाके कमाइ नहि होइ छौ, ई नहि होइ छौ, कतऽ से दियौ? तऽ ई सब सुनि सुनि के हमर माथा पकि गेल। एहन कर कि तू जो आ पाइ मांग के ल। कथी बात के गुमसुम भऽ रहल है, हल्ला गुल्ला भऽ रहल है के? आँय? हम जइयो चौका बर्तन ककरो करे? कैला जेबी तू चौका बर्तन करे ले? कि मोहतरमा के पाइ बाकी छौ ए, से अनबभी? उठ। आ सब दिन एकेटा माला जपैत रहू हम? कहलियो छल पैसा ले, तऽ कथी भेलो? गेलही नहि? नहि रहला भेलै? किया जात? भाई बाप के धन आँय? रखै छै धोछिया, छोड़ा वाला नहीं छियो। नहीं राखिया ने गेली लाबेला पैसा के? हमरा माय के नहि छै पाइ, कतऽसँ देत? किया नहीं हो? जत्ता से दो, घर घरारी बेचो चाहे जमीन बेचो, कहीं पैसा देतो। देखियौ, हम रोज रोज फोन पर मायके कहै छियै जे तू पैसा दऽ दही, दहेज वाला पैसा तू दऽ दही, लेकिन हमर माय की बात कहै छै जे हम कतऽसँ दियौ? तऽ कतऽसँ? कत्ता से जब नहीं औकात छलै तऽ कैला गाछ लकौ, कैला कोठा वाला घर, बाबरी वाला घर के सपना देखलकौ? हैं, दांत वाली के खाली दांते देखावे में रहै हो, खुट्टा वाली के आ रुपया देने में काची निकले हो। बियाह करबे में तऽ कहलकौ चल जे मंगबै से हम देबै, आ बियाह भऽ गेलै तऽ जा कमला। देखियौ, आब तऽ अहाँ बियाह कऽ कऽ हमरा मारे गारि दै छी अहाँ सब। ठीक मार गार ना, तोरा दहेज के पाई मांग रहल छी। माय बाप के तऽ कोठा वाला घर आ हिप्पी वाला बर के सपना नहीं देखती हो। कतौ रिक्शा वाला से कह देने रहती हो ना। आ तोरा अखन से जे कोनो सरकार ने हौ, हमरा तोरा से कोनो चाही। हम भीख नहीं मांग रहल छौ, दहेज के रुपया मांग ले छौ, दहेज के। देखियौ, अगर अहाँ सबके उएह मोनमे रहत तऽ जब तक हमर माय नहि देलक गछला छी तऽ अहाँ बियाह कथी लए केलियै? आओर की बियाह कहल को जे बियाह के बाद दऽ देब तऽ कहावत में नहि कि भेल बियाह मोर करबे की आ धिया छोड़ के लेबा की? तऽ बियाह भऽ गेलै तऽ बस भऽ गेलौ। चुपचाप पैसा लके आ, पैसा लके। की बुझली? ई नौटंकी नाटक नहीं चले वाला। चल जो। जो जो, काना से किछु नहीं नहीं होने जो वाला। पैसा लके आ। एक बात कान खोल के सुन ले, अखन के अखन बोरिया बिस्तर ले आ नहिरा के ले रवाना भऽ जे, आ जब तक तोहर माय बाप पैसा ले देतौ तब तक तू हमरा दरवाजा पर टपि नहीं सकै छै, घर के मुंह नहीं देख सकै छै। बुझ जाए कि हमर जो ना। बुझ जाए कि हमर श्याम मरि गेलै। सुनू ने माय, हमरा एना नहि भगाबू घरसँ। भगबै नहीं छियो, जो आ पाइ लऽ के चलि आ, जो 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 जो। सुन, खाली हाथे नहीं है, पाई लए के है। पाई लऽ के भी दहेज के रुपया तभी तोरा घर में जगह रहतौ, आ नहीं लऽ के भी तो सोच लीही तू नहीं रह जे हमेशा। पाइ जे नहीं देतौ तो हमरे डूब धस जइहे। हम बेटा के दोसर बियाह कर लेबै, हमरा टेंशन नहीं है। चल निकल, निकल यहाँ से। जँ कोठा वाला घर छै या हिप्पी वाला बेटा छै तऽ हमरा पुतहु नहीं भेटतै। धू छी। चल अंदर चल। जनम लेबै। भौजी, ई देश भूषा में कहाँ जा रहल छी अहाँ आ कान रहल छी? देखियौ बौआ, एक तऽ गलती हमरा माय बाप माय में छै, बाप तऽ भगवान छीनी लेलकै बचपन में। एगो भाई छै बौना, ओकरा कतौ रोजी रोजगार न लागै छै। एगो हमरा माय के बेटी कंठ पर छै चढ़ बियाह करै लए। रार मसोमात बेचारी हमर माय कहुना कहुना के हमरा बियाह केलकै, जाति इलाका लगेलकै। ऊपर से हमर सास ससुर के गैच लेलकै रुपैआ। ओहि लए हमर पुरुख हमर सास साठी छोड़िके मारि मारलक। कहलकै जो पैसा लग माय से मांगि कऽ तब तोरा हम रखबो अपना घर में, नहीं तो अच्छा। चाहिए मर जाइए। यानी दहेज के पैसा बाकी है। हो 50,000 रुपया गैछ लेलकै हमर माय, लेकिन आब नहि भऽ पाबै छै जे देतै, ओहि खातिर हम गंजन खाइ छियै। जब नहीं छला सकरता शादी विवाह तो उतने में ना विवाह शादी कर लेबाक चाही। गछलकै किया? अभी का तो जुग मालूम है ना, माया दर केकरो है तो पाई लइए के छोड़ता वहां से। लेकिन देखियो गलती तो ओकरे दुनू में छै, हमर माइयो गलती अब गलती की करबै? हमर सासो तऽ गलती केलकै, जब तक नहि दितै हमर माय तऽ नहि करतै बियाह। आ बियाह कऽ लेलकै लालच में आबि कऽ, ओहो आइयो गछि लेलकै। आ दुनू के जे लेनी देनी के बीच में अखन हम पिसा रहल छी। भौजी जाले तक अहाँ घर में रहबै ताले तक अहाँ के गिंजन होयत, बुझलियै? किया ताले अहाँ दहेज के पैसा नहीं ओकरा देबै ताले तक वो पैसा के आँख माने देखले नहीं छै उ, कियाकि फ्री के पैसा है ना, कमाए पड़ते तब ना बुझते केहन दर्द के पैसा कमायल जाइ छै। उहे जाइ छी बौआ माय लगन से पैसा माइये लग जाके अहाँ की करबै? फेर अहाँ के माय अपना तकलीफ सुनबै आ फेर अहाँ के भेजा देत ससुराल, फेर जाके अहाँ के उहे गति देत। तऽ की करिए बताओ अब? एगो उपाय यऽ, धैर्य रखू, बुझलियै? आ माइयो के कहबै दुनू के विचार क थाना पुलिस के माने खबर दियौ जे हमरा दहेज के खातिर अत्याचार करैया, रोज मारैया, ड्रामा करैया, खाय ला न दैया, नीक कपड़ा लत्ता न दैया। थाना पुलिस जे हम करे ले जेबै तऽ रहै के तऽ छै हमरे ससुराल में, अखन कानून के सहारा से तऽ हम रह जेबै, लेकिन बाद में हमरे हिनस्ताई हेतै। ई सासे भेलै, ओ माइये भेलै, हमरा बुते एहन काम नहि हेतै। जब एते अहाँ समझदारी के बात कह रहल छी तऽ पैसा के उजार करियो, जाइयो कहियो माय के तऽ पैसा देते तब ओहि घर में अहाँके रहे देत, ना तऽ ओनाहिते करत। हम अच्छे बात कहै छी अहाँके। जाइ छियै माय लग, देतै तऽ देतै, नहि देतै तऽ की करबै? माय के गलती, माय के कमजोरी बेटी के तऽ झेलैये पड़तै। मरि जेबै ससुराल में मंजूर छै, लेकिन हम गलत कदम नहि उठेबै। ओकरा सबके अगर उहे नीक हेतै, अच्छा लगतै जे हमरा एकरा तरसाबैये में ओकरा फायदा छै तऽ कोई बात नहि बौआ, जाइ छियै जा, जा। लेकिन केकरो लग नहि बाजब। हम नहि बाजब, जाउ। आ कतेक हमरा अंगना घरमे लागल यऽ, लोक सब आबै छै तऽ की कहैया जे अंगूरी कतेक अहाँके अंगनामे लागल अछि। बाहरे छियै माँ? तऽ बाहरबै नहि तऽ की करबै से पहिले कह। तोरा काम धंधा पर एको रत्ती ध्यान छौ? भरि दिन घरमे घुसियाल रहै छी, एहिसँ दिन गुजर बीततै से पहिले कह। हमरा हाँ? काम कोइ रखते नहि छै कतौ। तोरा नहि कोइ रखै छौ तऽ हाँ। तू जेबही कहबीही जे हमरा काम दिअ, हमरा काम नहि मिलै है, हम बैठल रहै छी, तहन ने कोइ देतौ। अपन काम लैके रहै छै तऽ लोक केनाहितो कऽ अपन काम लऽ लै छै, अपन बाप काम भऽ कऽ नहि लै साँझ छै भिनसर तऽ जाइते छी, कोशिश करिते छी। काम लोग बाप बनि कऽ नहि लै है, बेटा बनि कऽ काम लै है। तोहर आवाजो नहि ने ठीक छौ, कागे जकाँ हरदम बजैत हो रहबही तऽ केना हेतौ से पहिले कह। यो माय कला हल्ला करै छी? हल्ला की करबै? देखै छी घरमे कुछ छै खेनाइ बनेबै सेहो नहि छै, आ एकरा कहै छियै काम करै लए तऽ ई कतौ जेबे नहि करै छै। एकरा घरमे सब काम देतै एकरा कोइ? देखै छी साइज देखी ना बंथा हौ, के देतौ काम एकरा? तऽ हम की करियै पहिले से नहि काम करू, आब काम करतौ तऽ की करू हम? हम एकरे कहबै ना, हम गौआ के कहियै जे हमरा काम पर कान करे तऽ हम जइयो कमाइ लए। तो से तऽ पहिले नीक कह ना। लगे हो ना, घर में रखले रह बेटा के। तऽ की करियै एकरा? तू फेंक कमा के दियौ उठा कऽ? खियैही। सुन ना, एगो करबै? बात कहै छियौ। की कह ना। दीदी फोन करले छै। की बैठ फोन केने छला? हाँ, दीदी काने छलो खूब पे। कानै छलै? हाँ, कि अपन सास घर वाला ताना मारैत रहे जीजा। ताना मारैत रहै छै? हाँ। कथी लए? तुहे ने जानबी कथी ला, कथी गछले छली, किया नहीं देलही? आँय, खाली धकिया के मुँह रहे हो, बोल देलही आइ हो गेलै। आँय जे ढकिया के मुंह हमरा की रहते? एकरा कहै छियै जे जो कमोगा तऽ ई कतौ केकरा जेबे नहि थोड़ी करै ना छै। तू हम दीदी की के बात करही ना तू। तऽ हम की करू से कह, हमरा पाइ रहत तहन ने ओकरा हम लऽ कऽ कते दऽ गछले देबै। छली दीदी के दैला पैसा? अरे 50,000 रुपैआ बाकी दही गऽ। छलै, आ एगो बाइक नहि देने छियै। तऽ दही गा ना, कुछो करके दही घरारी बेच दही, दही दीदी के पहिले पैसा। अरे हम कतऽ से दियै? हमरा कपार पर तू बैठल छै से पहिले कह। आब तोहर हम उधार करबो कि ओकरा लऽ कऽ देबै? सुन ना, गछली कैला, किया गछली? औकात नहि छलो तऽ गछती रहै ना। माँ, हमरा से पूछबे नहि केली तबे गछि लेली। तोरा से कथी पुछियो? तू जेना केकरो कमा कमा के आनि कऽ दै छ तेनाहिते। तू मालिक छू से जे पहिले तोरा से कह ना। पूछता। तैं कए दिन कहलियौ माँ तोरा चल कनि जोगाड़ लगा दे काम के लिए। तऽ हम जाकऽ तोरा जोगाड़ लगा दियौ? अपना मुँह कान कनि नहि होइ छै छौ ने, मामो जाइ छै तऽ आँय? कनि दया करै छै, किछु करै छै। सब जग तऽ हम ही जाओ, सब चीज हम ही करू। एहि छौड़ी के टेंशन एक टेंशन तोहर से रात मुड़ा कपार फोड़ के मरि जाए घर में, बुझलिही? तऽ मरि जो ना, ऐ, तोरा रहै जिंदा के मोन छै नहि होइया। ए, कला नहि देलही पैसा? आय खाली गछ लै छी ये तऽ हमरा रहत तहन ने पैसा लऽ के ऐसा देबै ही हमरा हमरा बियाह कऽ दियही आ गछ लिया नहीं दियही तऽ मारि पीट के भगाई तो ना तऽ ठीक तोरा रहतौ। टेंशन ओकरो टेंशन ओकरो टेंशन बाप रे हमरा मन जब बैठ चुप, जाए तऽ ज्यादा नहीं तू कर। देखा तऽ खियले होया काने की भेलो कथी ला तू काने छै की होलो दीदी केना कानै की छी? भेलो बता ना हमरा आय हमरा केना कानै छी दीदी? बोल ना। कह हमरा की भेलो तोरा बतो ना मैं हाँ ऐसे नीक हमरा या तू केनियो गो में ठोट दबा देने रहते या नहीं तो कोई भिखारी के हाथ धरा दीते रे एहन बात तू कहै छै ककरो हेतै माय के जे बाप ना बच्चा के ठोठी दबा देतै से पहिले कह भिखारी के हाथ धरा देतै कोई बेटी वाला चाहै छै जे अपना से ऊँच घर में हमर बेटी जाय जे कोनो चीज के दुख तकलीफ नहीं होय नहीं बुझलिही नहीं ऊंच घर के सपना उहे माय बाप देख सकै छै जे पूरा कऽ सकै छै अपना बाल बच्चा के जे माय बाप नहीं पूरा कऽ सकै छै तऽ कभी कभी ऊंच घर भी बेटी के लेल जानलेवा भऽ जाइ छै की भेलो तू हमरा कह ने नहीं कान तोरा सुनै हम देखऽ चाहै छियौ अगर तू हमर जिंदगी चाहे छै तोरा हम प्यार पकड़े छी तू ओकरा जे गछने छी से दऽ दही ये बात हम हमरा कहै कहै छियै माय के कि कहीं ना घरारी बेच दै दे दै दीदी के घरारी केना बेच दे एगो जे होइया छौ से कतऽ जेतौ नहि कमाइ छौ नहि धमाइ छौ बढ़िआँ करै छी नाम ताम घिनबै छी किछु करै छी अपन नाटक करै छी बेच के हम नाम घिनबै छियौ से पहिले कखन घरारी बेच कऽ जे दऽ देबऽ तऽ कतऽ खड़ा हेबै खड़ा होइके जगह कतऽ तोरा रहतौ से कह ने पहिले एगो कपार पर ई छौ आब हम एकरा देखियै कि एकर हम दहेज वाला पैसा पूरा करियै बाइक लऽ कऽ दिए जा सुन ना, ई कऽ घरारी नहीं बेचबी ना तऽ खेत हौ ना सरसों वाला ओला बेच देतै एकेटा तऽ खेते छौ से कह पहिले घरारिये छौ कि खेते छौ और किछु छौ जमीन लेके की करबी तू जत भी दीदी मैं तो की करबी तू खेबही कथी से कह न कुछो खा के तू गुजारा कर लेबे कुछो के दीदी के ना नहीं देख सकै छियै बेटी हमरा पास मजबूरी छलै बुझली ताहि दुआरे तोरा हम नहि दऽ पेलियौ हम बुझली समझा बुझा कऽ मेहमानके हम फोन करबै बुझली आ हुनका हम कहबै जे नहि मारियौ गरियबियौ कथी लए मारै छी हमरा पास लाचारी है ताहि दुआरे नहि दे हमरा होत अहाँके हम दऽ देब एकर देखै छी तोरा तोहर बियाह केलियौ आब ई बियाह करैवला छै एकरा नहि बियाह करबै एकरा कुमारे राखि देबै हम बाबू नहि छथुन से पहिले आइ तोहर जे बाबूजी रहती तऽ ई दशामे हम रहती हो माय से हमरा कह। 10 साल के बादे बियाह आँय? कर हम दीदी के तकलीफ में नहीं देख सकते छियै तू गछले छै जे सब दऽ दै चाची के 10 साल के बाद हम कहाँ से अनबै से पहिले हमरा कोई कमा कऽ देनहार छै हम जे करबै से तऽ खुद अपने करबै ने हमरा पास लाचारी या कि नहि ओहन समय एते रहे तऽ हमसब खुद काम करो भाइयो काम करते हम भी काम करो माय दीदी के तकलीफ में नहीं देख हमरा शौक नहि है जे एकरा हम एकरा मारे गरियबै छै हमरा नीक लागैया हमर ई बच्चा अछि कि नहि तऽ हम बच्चा छै इहो बच्चा ओ हमरा तऽ सबके बराबर देखऽ पड़तै से कह पहिले नहि कान तू चुप की करू हम से कह हमरा तऽ कोनो रास्ता नहि मिल रहल यऽ कोनो बेचारा नहि मिल रहल यऽ कतऽ जाउ नहि जाउ की करू नहि करू से तोरा नहीं गछबा के चाही ने जब तू बुझली जे हमरा सर पर पति के छाया नहीं है हमर बाल बच्चा ओहि काबिल नहीं है तो तोरा गछबा के नहीं चाही हम आइ तऽ तू गछि लेली हमरा लए कते ओ हानिकारक बनल छै तोरा नहीं पता छौ मैं अगर जे दिन तू अपना आँखि से देख लेबी ताहि दिन तू अपने आप के बेच कऽ लेकिन ओकर दहेज तू पूरा कर देबी हम समधिनियो के फोन कऽ के कहबै आ मेहमानो के फोन कऽ के कहबै जे नहि मारियो गरीबियो हमरा बेटीके मारि गरिया के की फायदा मिलैए से पहिले कहू जहन हमरा होत तहन हम दऽ देब बुझलिही हम समझा बुझा देबै तऽ हम नहि रहती तऽ हम जाइ छी तऽ कहि देबै हमही तू कहाँ की जेबू जाके कहबही से पहिले कह न बोले के लूरे नहीं आ जाए छ तू दीदी के यहाँ तोरा एहन एहन संतान के तऽ जन्म दऽ कऽ हम पछता रहल छी जे भगवान कतऽसँ तोरा जन्म देलखुन तू नहि नीपै जोकरक नहि पोतै जे कोनो काम केने छै बुझाइ हमरा बेटा नहि रहैत सएह नीक अछि बुझलिही बेटा रहैतमे सब कुछ हम अपने करै छी तऽ ई बेटा कोन काम के दीदी चल खाना खा के अयली कि नहीं हम खैले छी नहि खेले नहि तू खेने झूठ छी बोले एकरा खिया दे हम बुझी खा देखै छी के मुँह तू टोटल सुखायल है सब चल दीदी, केना खा ले। लागै छै हम नहि खेबू मैं चल चल मैं खा ले कन को खाना सुना दा हम एबो फेरू मैं जाइ छै नहि कर तू। जा दे के तोरा हमरा मन नहीं करे है के नाम जा दिए। की करबी, हमरा नसीब में जे लिखल रहे से ना मिलले। नहीं कर तू, नहीं कर, छोटकी के ध्यान रखिए। बेटी हमरा पास बहुत मजबूरी है, ताहि दुआरे तोरा हम नहीं दऽ पाबै छियौ दहेज। आइ हमरा पास रहितौ तऽ जाकऽ ओकरा मुँह पर फेंक देतियै, एहन नहि होइतौ जे तोरा हम नहि देतियौ। लेकिन आइ बाबू रहितथुन तऽ एते कष्ट नहि कटितौ, आइ बालो बच्चाके एते हम नहि कष्ट देतियै। लेकिन आइ के डेटमे हम दर दर के ठोकर खाइ छी। एगो बेटा भगवान देलथि सेहो ओहने, हम की करू से कहू। ना नहीं कर तू, ना, तू नहीं कर, तू नहीं कर। देखी एहि दूगो के तोरा किछु भऽ जेतै तऽ एहि दूगो के सहारा के बनतै? हमर डोली तऽ उठा देली तू अपना हाथ, लेकिन एकर डोली के उठेतै? मैं तू नहीं कर, तू नहीं कर, हम जाइ छी। जइया बढ़िया से जइया, बुझली? बाल बच्चा के आंसू कखनो नहि माय बाप देखऽ चाहै छै, लेकिन जाय मजबूरी हमरा पास में छै दुआरे तोहर आंसू हम देखै छियै, कोइ बात चीज हम पूरा नहि कऽ पबै छियै। हम समझै छी तोहर बात, हम समझै छियौ ना। ठीक छै, तू छोटकी के ख्याल रखिए, माय के ख्याल रखिए, हम जाइ छियौ। मुँह नहि लगबिया मेहमान सब। नहि, हम नहि अब लगेबै। फोन करैत रहिया। ठीक छै, मैं करबो। भैया, माय के ध्यान रखिए, छोटकी जाइ छी। की कहै छै से कह, अब तोहर बियाह करू कि एकर दहेज हम पूरा करू कि एकर ख्याल राखू, हम की सब करू से कह। कहलियो ना तोरा बाद में हमरा बियाह कऽ दिए, दीदी के पहिले दऽ दै कर जे गछले छी। ठीक छै, देखबै कोनो व्यवस्था कऽ कऽ दऽ देबै। जो तू काम के देखी कऽ कतौ जे काम मिलतौ तऽ। अरे मंगल, ठीक समय पर तू मिल गेलै यार। की भेलो? हमहूँ अबैत रहलियो रास्ता से ना, तो तोहर कनिया जाइत रहलो, जानू नैहरा जा रहल की? हाँ। कानैत खिंचैत। हाँ। कहला कानैत खिंचैत जाइत रहे, कोन कारण से यार? देखी यार, सब बात सबके नहीं बतायल जाए, आ जब तू पूछ देला हाँ। तो तोरा हम बताइए दै छी। देखी, हमर साउस गछने रहे कि बियाह के बाद हम 50,000 रुपया देब, 51,000। अच्छा। कहले 1,000 जाय दियौ, 1,000 एनी एनी भऽ जाए तऽ 50,000 कम से कम जे दहेज के रुपया गछने छलै से देतै कि नहीं देतै? हमरा सब बात बतलखिन हन, बुझलही भौजी? तू दहेज के पैसा के कारण ओकरा माने बराबर मारा छी, गिज्जन करै छी, तोहर माँ या तू दुनू कोई मिलकर रे। जब गरीब गरीब घर में बियाह कैले तऽ पैसा ला कैला तू एते अथी कर रहल छी? गरीब घर में मान ले कि हम केलिए, लेकिन ओकरा पास नहीं छलै क्षमता तऽ नहीं ने गछती, कै हम दोसर जगह बियाह कऽ लेती। खैर ठीक है, गछ लेलकै, आइ न दे रहल है तऽ की करबै? ओला मारबही, गिज्जन करबही? छोड़ दही। मारै छै कहाँ ओकरा, तऽ प्यार से कहै छै कि जो नहिरा नहिरा से पैसा लऽ के आ, तो बाते नहीं माने, उ थेथर है, लात के भूत कहीं बात से मनल के है। दहेज के पाइ जेहे कुछ आ जाइ छै ने, उतने पर संतुष्ट लोग रखै छै। एते सब सुंदर देह हाथ हो, हट्टा खट्टा छै, अपना से कमो, बीवी के पाल पोस, घर परिवार के मजबूत बना, और पैसा के लालच के कारण तो ओकरा मार रहल छै, गिज्जन कहै छै। लोग सर समाज की कहतौ? की कहते? कुछो नहीं कहते भाई। देख, ई पर्सनल मैटर है, इस समय तू नहीं पढ़ से ही बेहतर है, बुझली? हम तऽ अच्छे कहबो यार, आरो ऐसे की कहबो? अच्छा तू की कहबी जे हमरा अच्छा लगते तब आइ हम अच्छा आइ तोहर समझबो। बहु कान कान के जा रहल हो। कोई कोई आइ हमरा मिललो, केकरो और मिलल होतो, के केकर हिंताइ होइ छै, केकर घर के इज्जत जाइ छै? तोरे ना कि हमर जतै? जब एते तोरा माया लगै हो तऽ तू ही हमरा पैसा दऽ दे ने दहेज के रुपया ओकर वाला। हम? हाँ तऽ आओर नहीं तऽ के। अच्छा, यानी तू धमकियो दे रहल छै ना जे हमरे कथी दे दे? हम अपना घर में हम कुछो करी, तोरा से कोई मतलब नहीं, ठीक हो? तो बोले अपन टेटर निहार के तब दोसर के कही है। चल। और हमेशा नौटंकी करते रहे छै, अपन टेटर निहार में बहु बसबे नहीं करे है, दोसर छोरा मर्दावा संगे मुंह मारने घुरे, हमरा आबे समझावे ला जे हम की करे छी। नीके रहा, नीके रहा। की की हाल समाचार? हाँ ठीके छी। पाइ मंगै छै गे? पाइ आबऽ दही ने तऽ देबै, हम ओहि व्यवस्थामे लागल छी। मौगियाके मारि पीट के भगलियै यऽ, छौड़ो पठलकै यऽ आ कहलियै जे बाँकी पाइ छी से लऽ के आ। ओ जे पाइ आनतौ तऽ कने मने तोहर बाँकी छौ, तोहर दऽ देबौ, आ तकर बाद जे बचतै तऽ सोचबै किछो। हाँ एते मार के पठेलियै, एते छौरो लत खुर्दन कऽ देलकै, खूब नीक जकाँ पिटलियै आ तब गेलै पाइ लैए के होतै। राख राख, बादमे बतियाइ छियै। ठीक छौ, राख। बैसू ना, पाइ लाउ ना। देलक माय पाइ? नहि देलकै। देखियौ कतऽ से देतै हमर माय। हमर मेहरारमे सब मात आदमी, एगो भाय छै से ओना बौना छै, एगो जवान बहिन कपार पर बैठल छै, कोनो आमदनी नहि छै, कतऽ से हमर माय देत? हम तऽ पैर माय के पकड़ै कोई कमा के नहीं दिया वाला छै तऽ बेटी जन्माबी के नहीं चाही। जो जानली औकात नहीं है तऽ बेटी भी जमाएब किया? हम अहाँके पैर पकड़ै छी माय, भले एहि घरके हमरा नौकरानिए बना कऽ रखू, लेकिन हमरा घर से न भगाओ। हमरा नौकरानी पाला के कोई शौक नहीं है। चुपचाप हमरा जे सकार छौ, जे सकारने छौ, से हमरा पाई चाहिए, बुझले? आब हमरा नहीं बुझाइए कि तोहर माय बाप आब पाई दिए वाला छै। हम अहाँके पैर पकड़ै छी, हमर माय गरीब छी, कतऽसँ अहाँके पैसा देत? और हमरा न बुझाइए जब हमर माय अहाँके पैसा चुका पायत। हमरा घर से न भगाओ, हमरा एहि घर के नौकरानिए बना कहाँ रखब। नौकरानी? नौकरानी तऽ तोरा तो पाई लऽ के जेबे ना तैयो तोरा ई घर में नौकरानिए के जगह भेट सकै छै, कहियो महारानी बना के खाब नहीं देखिए, बुझलो छोला छन? आ पाई जे नहीं लेबही तऽ तोरा की हेतौ से तऽ तोरो नहीं बुझल होतौ, ऊपरे वाला बुझतौ कि तोहे बुझबे। पाई नहीं लेलिए ना, आइ बुझ तोहर दिन ता खराब भऽ गेलै। हम तऽ बुझै छलियै कि पाई लैते तऽ तोरा ई घर के नौकरानी बना के रख दियौ आ बेटा के नीक से धूमधाम से दोसर जगह बियाह दान कऽ दितियै, लेकिन तू नौकरानियो बने के लायक आब नहीं छै। पाई किया नहीं लेली? पाई किया नहीं अनले से ना पहिने बोल। नहीं दे तो पाई, नहीं दे तो पाई ना तो पाई, पाई नहीं देता, पाई नहीं देता, नहीं देता। ए, पाइ लऽ के एलही? आप कहै छौ नौकरानी बना के हमरा घर में राख, हम पाई पाई कौड़ी हमर बाप मतारी नहीं देतौ। बाप रे बा, एक तऽ तू पाइ लऽ के नहीं एले, ऊपर से तू पूरा टोला मोहल्ला में हल्ला कऽ देली हन कि हमरा मारे है, पीटे है आ रुपैया ले हमरा प्रताड़ित करे है। हाँ? तऽ पूरा घर जनी जाइ छै तनी लोक हमरा चल ने दै है गांव घर में हमरा लोग के की होता है? गांव घर में कोई चले ने दै है। सब दिशा से सब कहे कि ना ना बहू के मारे है, दहेज के रुपैया ले अथी करे है, परेशान करे है। हाँ? ये तो पैसा नहीं आला, पैसा घेना दे। कहाँ पाई आन के दै छौ? दै ना नीक जकाँ। इधर लाकड़ा जिंदा हम रहे ही नहीं देबे, जिंदा रहे नहीं देबे। हाँ, मर जतै तऽ ठीक छै, ओते पाई हम जिंदा हम एकरा रहे ही नहीं कतौ देबे। बेटा के बियाह करबै, दोसर बियाह करबै तऽ 5 लाख रुपया देतै, चिंता नहीं कर। एकरा पकड़। गोर लागै छी अहाँके, छोड़ि दिअ हमरा। नहि छोड़ि दिअ, नहि, गोर लागै छी, हमरा छोड़ि दिअ। नहीं देता तोरा ई घर में डीहो रानी रह देबै तो ठीक है। नहीं छोड़ दिया, हम चल जाए। ला, ला। हम नहीं रहब के घर में, हमरा छोड़ दिया, हमरा साथे नहीं कर कुछ। नहीं नहीं, छोड़ू छोड़ू। दही नानी का करे मटिया से लानी आओ। ला ला मटिया से ला ना। लगा लगा लगा। नहीं, छोड़ दिया, छोड़ दिया हमरा, छोड़ दिया, छोड़ दिया। पकड़ पकड़। चल चल चल।